मैथिलीक समस्त स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ जे छै से साहित्यिक कथा यात्रामे अहाँ सबके समक्ष पुनः हम अपना यूट्यूब चैनल पर मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, कथा यात्राके सूत्रधार छथि राजकमल चौधरी जी, कालजयी रचनाकार छथि राजकमल चौधरी जी। आइ हिनकर एकटा नवीन रचना राखि रहल छी अहाँ सबके समक्ष। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै पुश्तैनी जमींदार। एहिमे एकटा जमींदार छथिन, जहन जमींदारी प्रथा समाप्त भेलै हँ, समाप्त भेलाके पश्चात की सब होइ भेलै, तऽ ओहिपर मे ई जे छै से लिखने छथिन पुश्तैनी जमींदार। जखन जमींदारी छिना गेलै आ गौआँ सब गामक पुश्तैनी जमींदार, नाम नहि कहब, के कनखी मारि मारि कऽ खिसियाबऽ लगलनि, तऽ ओ प्रान्तक राजधानीमे एकटा फर्स्ट क्लास मकान कीन लेलनि। जमींदार छलै, पैसा वही के जे छै से पैसाके जे छै मकान कीन लेलनि। मोने मोने मोन विचारलनि जे नित्य गंगा स्नान करब, नित्य पूजा पाठ करब, नित्य धर्म चर्चा करब, जमींदारी गेल से नीके भेल। मुदा प्रथमे ग्रासे मक्षिका पात। गंगा स्नान कए कऽ घुरल अबै छलाह कि अनचोकेमे अस्पतालक नर्ससँ ठोकर लागि गेलनि। ओ ढील ढील ढाल बड़ी नम्बा चोंगा पहिरने छल, जकर खुजल गलासँ ओकर उगल उगल छाती हुलकी मारै छलै। सीढ़ीपर चढ़ैत साहेब बहादुरके मिस वर्मा बड़की टाटा कजरायल आँखिसँ देखलनि आ हँसि देलकनि। साहेब बहादुर कने लजा गेला आ खिसिया उठला, आरो तेजीसँ सीढ़ी पर चढ़ऽ लगला। मुदा सिमटीके चिक्कन सीढ़ी पर खराम पिछड़ि गेलनि आ ओ मिस वर्मा पर लकड़ीके बड़का डेन जकाँ खसि पड़ला। जाबे मिस वर्मा सम्हरए ताबे साहेब बहादुर ओकरा ऊपर चल एलथिन। वर्माक नम्बा चोंगा ऊपर उठि गेलै आ ओकर नांगट मोट मोट टांग एम्हर ओम्हर छिड़िया गेलै। आ तकर बाद साहेब बहादुरके बड़ा अजीब असमंजसवला स्थितिमे आबि गेलखिन। साहेब बहादुर हँफैत कहलथिन, माफ कीजिएगा, गलती हो गई है, अब ऐसा नहीं होगा। क्यों करें, क्या करे क्या? हें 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 हँसऽ लगलखिन साहेब बहादुर। वर्मा अपन लबादा ठीक करैत 2 मिनट धरि हाँफैत रहल, फेर बिहुँसैत बाजल, खड़ाउं क्यों पहनते हैं पंडित जी? आ खट खट सीढ़ीके सँ नीचाँ उतरि गेल। साहेब बहादुरके अपन दिवंगता पत्नी मोन पड़ि अयलनि। काठक मशीन छल, कनियो जीवनक कतहु लेसे नहि छलै ओकरा देहमे। एहि मशीनके सङ्गे साहेब बहादुर अपना जीवनक जाड़, बरसात, गर्मी काटि देने छलाह, बसन्त काटि देने छलाह। साहेब बहादुरके लगले वर्मासँ दोस्ती भऽ गेलनि। वर्मा साहेब बहादुरके ओहिठाम साँझक बाद चल अबैत छल, खाइत पियैत छल, सिनेमा जाइत छल, बाजारमे कपड़ा सब कीनैत छल। मुदा साहेब बहादुर जँ अनचोकोमे ओकर हाथ पकड़ि लै छलखिन तऽ ओ डाँटि दै छलखिन, ऐं, ये क्या करता है? वर्माके धुरकीसँ ओ तेना ने डरा जाइत छलाह जे बनारसी पानवलाके ओतऽ खायल भाँगक गोली, 1.5 गजक ब्रह्म ब्रह्म महाब्रह्माणी शिखा आ अधपक्कू दाढ़िएमे नुकायल रहि जाइत छल। मुदा अधवयसू साहेब बहादुरके वर्मासँ प्रेम भऽ गेल छलनि। पत्नीके देहान्तक बाद साहेब बहादुर अपनाके जमींदारक कुचक्र मे 20 बरखसँ बझौने छलाह, मुदा आब तऽ जमींदारी छल नहि, खाली बर्मेटा छल। ओना तऽ अपना गाममे जहिए खगता होइ छलनि, साहेब बहादुर ककरो पठा कऽ हँ खबस टोलीसँ ककरो मङ्गा लैत छलाह हवस शान्त करैके लेल। ओ छौड़ी सब जे डरायल बकरी सन रहैत छल, किछु बजितो नहि छल, मुदा ई वर्मा तऽ बड़ तेज अछि। साहेब बहादुर एहि पिण्डश्याम मौगीसँ डराइत छलाह। कहियो कहियो कएक कएक हफ्ता साहेब बहादुरके कोठी पर नहि आबए आ पुछला पर कहनि जे अरे पंडित, तुम नहीं समझोगे मैं क्यों नहीं आई। क्यों नहीं, क्यों मुझे अकल नहीं है? साहब बहादुर पूछथिन, मैं क्यों नहीं समझूंगा? नहीं पंडित, तुम पुराने बुद्धू हो। सिर पर चीनी जादूगरों की तरह टीक रखने से अकल थोड़े ही आ जाता है। ओ हंसा लागा आ साहब बहादुर टीकक गिरह खोलि कऽ नाचऽ लागा। एक दिन जखन साहब बहादुर के डाँड़मे ढेरी रुपैआ छलनि आ बनारसी पानवला बर्फीमे हफीम मिलाके बहुत रास भाँग खुआ देने छलनि आ वर्मा बहुत प्रसन्न छल, तऽ साहेब बहादुर वर्माके अपना लग घिचैत पुछलथिन, प्रियतमे, तुम मुझसे बियाह करोगी? एकाएक वर्मा हुनका लगसँ हटि गेलनि आ कुर्सी पर बैस कऽ डाँड़ मोड़ऽ लागल। फेर ओ अपन कारी कारी आँखि ऊपर उठेलक आ बाजल, मैं तुम्हारे जैसे भोदू पंडित से बियाह नहीं कर सकती कभी। तुम तो भोदू हो। साहेब बहादुरके बुझ बुझैमे आबि गेलनि जे गायत्रीके सबटा मंत्र जरि रहल हो। ई बात सुनिकऽ किएक जरि रहल हो? वर्मा उठल आ अपन दुनू बाँहि साहेब बहादुरके गर्दनिमे पहिराबत बाजल, तुम दाढ़ी मूछ बनवा लो, ये लंबी टीक साफ करा लो, पंजाब टेलरिंग से सूट सिलवा कर पहनो, तभी मैं सोचूंगी तुम्हारे बारे में। साहेब बहादुर विचारलनि जे हमर पर पितामहके गायके खुरोसँ चाकर शिखा छलनि। पितामह 3 गज नाम शिखा रखै छलाह, 3 गजक टीक छलनि हमरा पितामहके। बाबूजीके परोपट्टा भरिमे नाम छलनि। हम शिखाविहीन कथमपि नहि भऽ सकै छी, हम ब्राह्मण छी, हमरे वंशमे याज्ञवल्क्य, कपिल, पतञ्जलि, गौतम भेल छलाह। स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह आदि आदि हुनका मनमे विचार आबऽ लगलनि। साहब बहादुर टीक में अंगोर धधकऽ लगलनि। गंभीर भऽ कऽ बजला, मैंने कभी तुम्हारे क्रिश्चियन धर्म का मजाक तो नहीं उड़ाया, तुम क्यों उड़ाती हो मेरे मैं सनातन धर्म का मजाक। वर्मा साहब बहादुर के टीक से खेलायब छोड़ि देलक, बाजल, यूं ही। साहब बहादुर लगातार 3 गिरह दऽ कऽ टीक बनलनि आ बजला, तुम जानती हो मैं तुमसे शादी कर लूँगा, तब तुमको इस तरह डॉक्टरों की गालियाँ नहीं सहनी पड़ेगी, तुम मेरे घर में रानी बनकर रहोगी, हुकुम चलाओगी, हमारे यहाँ 18 भैंसे हैं। चटाक दऽ ई बात सुनलाके बाद वर्मा कहलकै, मैं 19वीं भैंस नहीं बनना चाहती हूँ। वर्मा खिसिया कऽ हँसि देलक। साहेब बहादुर बड़ी काल धरि गहिंकी नजरिसँ वर्माके शरीरक उतार चढ़ावके, ओकर गदरायल यौवनके निहारैत रहला आ रस लैत रहला। वर्मा गामक लजकोटर छोड़ी नहि छल, ओ छल महादारुण नगर कन्या। एहि 25-26 वयसमे ओ अपना शरीरके चुस्ती आ चंचलताके बचा कऽ रखने छल आ शरीरसँ सटल कपड़ामे ओ एकदम युवती सन लगैत छल। टाइट कपड़ा सब पहिरै छलै वर्मा, हॉस्पिटलक नर्स छलै। साहेब बहादुर तऽ ओकरा हर एक अदा पर शहीद भऽ रहल छलाह। विचित्र स्थिति बनि गेल छलनि हुनकर, कतहु मोने नहि लागनि। हरदम जखन आँखि मुनानि या कोनो चिन्तनमे आबथि तऽ वएह वर्माके बारेमे सोचऽ लगथि। साहेब बहादुर दरभंगा घाट पर स्नान कऽ के घुरैत काल काली मन्दिरमे खाली इएह टा प्रार्थना करै छलाह जे हे भगवती, वर्मा देवी हमरासँ बियाह कऽ लैथ। आ भगवती अपना भक्तक एहि प्रार्थना पर बिहुँसि दै छलखिन, हँसि दै छलखिन। साँझके जखन अपन कोठीके बरण्डा पर बैसल 2-4 खोसामद केनिहार व्यक्ति सबसँ घेरल साहेब बहादुर गाँजाके चिलम चढ़बै छलाह तऽ हुनका धुआँके अमारमे बिहसैत वर्मा देवी देखा पड़ैत छलनि। बेसी काल मेडिकल कॉलेजक छात्र सब पियर आर लाल धोती पहिरने, चन्दन त्रिपुण्ड केने, नवका पंप जूता पर पूरा पैतावा लगौने, लगातार पानक पीक थुकरैत वर्माक खोजमे घुमैत साहेब बहादुरके देख देख हँसैत छलनि। मुदा साहेब बहादुर छलाह धरि अपना धुनक पक्का, एकदम बिल्कुल कहियो नहि मिस करै छलखिन। हर सब दिन वर्माके घरक आगू पाछू ओ चक्कर लगबै छलखिन। एक दिन बहुत सजि धजि कऽ वर्मा आयल। मिस वर्मा आबि कऽ साहेब बहादुरके चिक्कन धोधि पर लुढ़कि गेल आ बाजल, तुम गाँजा क्यों पीते हो, आज शराब मंगवाओ। तुम गाँजा क्यों पीते हो, आज शराब मंगवाओ। टहलू दौड़ल आ साहेब बहादुरके एके इशारा पर अंग्रेजी शराबक 2टा बोतल आबि गेल। वर्मा आरामसँ टेबुल पर बैस कऽ पीबऽ लागल। 1-2 गिलास ओहिमे सँ साहेब बहादुर सेहो चढ़ौलखिन। शराबक निशाँमे बुत्त साहेब बहादुर वर्माके अपन भुल्ल केशसँ भरल छातीमे सटा लेलकनि। वर्मा बाजल, मैं तुमसे शादी कर लूँगी, मैं तुमसे शादी कर लूँगी। साहेब बहादुर छड़पि उठला, सच? वर्माके मोटका ठोर कनि बिहुँसि दैत खुजलै आ ओकर साफ मजबूत दाँत एक एक क्षणके लेल चमकलै। हाँ, मैं तुमसे शादी कर लूँगी। साहेब बहादुर अलमारी खोलि कऽ अपन हारमोनिया बाहर केलनि आ फाटल सुरे गाबऽ लगला, सरौता कहाँ भूल गई प्यारी ननदोइया, सरौता कहाँ भूल गई। वर्मा बाजल, तुम यह टी कटवा लो और नए फैशन में रहो। साहेब बहादुर कहलथिन जे कल ही कटवा लूँगा, साफ एकदम बिल्कुल मैदान साफ कर दूंगा। वर्मा नाचऽ लागल, ओकर फ्राक जाँघोसँ ऊपर उठि जाय आ ब्लाउजक बटन जे छलै से टूटऽ लगलै। ओ साहेब बहादुरके धक्का दैत कहलखिन, तुम्हें हिम्मत ही नहीं है, तुमसे नहीं होगा। साहेब बहादुरके दिमागमे सँ धर्म भागि गेलनि, संस्कार समाप्त भऽ गेलनि। ओ वर्माके संगे नचैत बजला, तुम देख लेना, कल ही हम एकदम बिल्कुल सफा चट कर देंगे। दोसरे दिन ओ टीक साफ करा लेलनि, सैलूनमे नव ढङ्गके केश छटेलनि, सैम्फन ड्रेसेज दोकानसँ नव सूटक मुँह देखलनि। हँ, तऽ अपनोके ओ नहि चिन्ह सकला। जहन एनाके सामनेमे ओसभ पहिर कऽ ठाढ़ भेला तऽ अपनोके नहि चिन्ह सकला। साहेब बहादुर मरि गेल छलाह आ सामने सर्कसक एकटा बुढ़वा जोकर ठाढ़ छल। सर्कसक एगो बुढ़वा जोकर ठाढ़ छल। वर्मा साहेब बहादुरसँ बियाह केलक कि नहि से हमरा नहि बुझल यऽ। ओ केलकै कि नहि केलकै से नहि बुझल अछि। खाली एतबे टा बुझल अछि जे साहेब बहादुर कहियो काल अपन कटलाहा टीक ओहि गंगा घाट पर तकैत देखा पड़ैत छथि, ओ ढूँढि रहल छथि। तऽ ई एकटा हिनकर एकटा रचना, राजकमल जीके रचना वैदेहीमे जुलाई 1957 ईस्वीमे छपल छलै। श्रोतागण, केहन लागल रचना अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। ओ हर तरहके रचना लिखै छलखिन राजकमल जी। ई रचनाके पश्चात सम्पूर्ण सुनब आ सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।